आजुक दिन मनुख जाति के जीवनक के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवनक के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवनक के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवनक के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरेक। आजुक दिन हम अहाँक आओर एक बेर स्वागत अहींक मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में कऽ रहल छी। हमरा सब मिला जुला कऽ तीन कारण छल जाहि कारणे परमेश्वर इसराइली सभक गुलामी में जेबाक लेल बाटक साफ कऽ दैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी आजुक दिन कि इजरायली सब गुलामी में जाइत छथि, दासत्वताक जिंदगी में एक बेर पुनः प्रवेश कऽ जाइत छथि। मुदा एहिके तीन कारण रहैक किएक ओ हुनका जाय देलनि। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ। पहिल कारण छल परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करनाइ, आ दोसर जे मुख्य कारण छल परमेश्वरक ऊपर शंकाक दृष्टिसँ देखनाइ, आ तेसर मुख्य कारण छल जे परमेश्वरक चरित्रक विश्लेषण प्रतीकात्मक रीतिसँ करनाइ, अर्थात परमेश्वरक जे महान चरित्र अछि तकरा ऊपर अपन नजरियाके रखनाइ। हमर भाई बहिन, केओ अपन ज्ञानसँ परमेश्वरक महान चरित्रक विश्लेषण नहि कऽ सकैत अछि, किएक तऽ कोनो मनुख परमेश्वरक सम्पूर्णताके नहि जानैत अछि। किएक तऽ परमेश्वरक एकमात्र झलक मनुख जातिक उद्धारक लेल काफी अछि, मुदा परमेश्वरके केओ एना कहियौ हँ कि क सँ लऽ कऽ अंगो तक नहि जानि सकैत छथि। एहि राष्ट्रक कथा आजुक दिनमे समस्त आ प्रत्येक व्यक्तिके विशेष कथा बनि गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि इएह कारण रहनि कि इसराइली राष्ट्रक एक बेर आर दासत्वताक जिंदगीमे प्रभु जाय देलखिन। होशेक काल हमरा लोकनि एहि तरह देखैत छी जे आजुक दिन हमरा लोकनि आरम्भ करब। 17 अध्यायमे हमरा सब इसराइलक पाँतिक आखिरी प्रभागमे आबि गेल छी। उत्तरी प्रदेशक 10 गोत्रक लोग गुलामीमे चलि जाइत छथि, अर्थात दासत्वताक जिंदगीमे चलि जाइत छथि। यहूदाक राजा आहाजक 12 बरखमे एलाकक पुत होशे सामरी नगरमे इसराइलक ऊपर राज करऽ लगलाह आ 9 बरख धरि राज करैत रहि गेलखिन। एहि बातक अहाँ दोसर राजाक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 1 पदमे देख सकैत छी। ओ वएह सब कयलथि जे परमेश्वरक नजरिमे खराब रहैक, मुदा इसराइल ओहि राजाक बराबरमे नहि हुनकासँ पहिनहिए छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात परमेश्वरके पसन्द नहि रहनि, जे बात परमेश्वरक नजरिमे उचित नहि रहनि, वएह काज इजरायली सब करैत छथि। हमर भाई बहिन, ई वएह इजरायली छथि जिनका परमेश्वर दासत्वताक जिंदगीसँ छोड़ा कऽ मिस्रसँ आनने रहथि, मुदा अतेक परमेश्वरक भलाइके ओ सब बिसरा दैत छथिन आ हुनक वंशज एहिठाम देखियौ कि परमेश्वरक विरुद्धमे काज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। जेना हमरा लोकनि पहिल पदक देखैत छी कि ओ वएह करैत छथि जे परमेश्वरक नजरिमे उचित नहि अछि, बा एना कहियौ कि परमेश्वरक नजरिमे जे खराब अछि वएह काज ओ सब करैत छथि। ओ अहाब, यजाबेल और उज्जियाके जकाँ तऽ खराब नहि छलाह, मुदा ओ खराब छलाह एहिमे कनिको संदेह नहि अछि। एहिठाम विश्लेषण कयल गेल अछि तुलनात्मक, जे ओ अहाबक और यजाबेल और उज्जियाके जकाँ खराब नहि छलाह, मुदा ओ खराब तऽ अवश्य छलाह, एहिमे कनिको संदेह नहि थिक। एहिठाम हमरा लोकनि अब देखैत छी कि इजरायली लोकके गुलामीक जिंदगीक आरम्भ होइते पद 6 के दिस जँ अहाँ ध्यान करब तऽ देखबै कि होशेक 9वां बरखमे असीरियाक राजा सामरी नगरके लऽ लेलखिन आओर इसराइलक असीरिया में लऽ जा कऽ हाल में और योजनाक नदी हरोबाक लग और नदियोक नगर में बसौलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर हुनका सभक एक बेर आर गुलामी में जाय देलखिन। एहि बातक अहाँ छठम पद में देख सकै छी, किएक तऽ एकर आखिरी प्रभाग में बतायल गेल अछि कि हलह में और गोजनाक नदी में हाबोरक लग और मानदियोक नगर में बसौलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सब स्वयं दूसरा के अधीन में भेनाइ आरंभ भऽ गेलाह। हुनका सभक जे महान परमेश्वरक दास आ महान परमेश्वरक चुनायल प्रजा छलाह, हुनक गति खराब भेनाइ आरंभ भऽ गेलनि। कारण छल हुनका सभक अविश्वास, हुनका सभक परमेश्वरक प्रति शंका करनाइ आ परमेश्वरक चरित्रक विश्लेषण प्रतीकात्मक रूप में करनाइ। बहुत लोक एहनो छथि जे एहि कथाके बाजैत छथि जे 10 गोत्रक लोक समाप्त भऽ गेलाह आ इएह ओ प्रजाति छलाह जे इंग्लैंड होइत अमरियाके चलि गेलाह आ ई नीक सिद्धांत नहि अछि। मुदा एहिठाम बहुत विद्वान सब कहैत छथि कि जे 10 गोत्रक लोक एम्हर ओम्हर भऽ गेलनि ओ इंग्लैंड होइत बहुत केओ अमेरिकाके दिस चलि गेलाह। ई नीक सिद्धांत नहि थिक, जाहिसँ बहुत लोक ओहिठामक आजुओक दिन धरि कहैत छथि जे हमरा सब ओहि गोत्रक लोक थिकहुँ हेँ। एहि तरहक विश्लेषण एकटा पवित्र पोथीक विद्वान डॉक्टर मेगी साहब करैत छथि। ई 10 गोत्रक गायब होयबाक कथा मनुखक बनावल अछि, मुदा एहि बातोमे कोनो सत्यापित प्रमाण पवित्र पोथी बाइबिलमे कतहु नहि मिलैत अछि। मुदा ई बात तऽ सत्य कहै छै कि इजरायली सब ओतऽ अर्थात गुलामी में चलि गेलाह। पापक कारण इजरायली सब गुलामी में जाइत छथि। एकर ई कारण अछि जे इस्राएली के प्रभु परमेश्वर मिस्र से छोड़ा कऽ लऽ आनने रहथि। एहिके बादो ओ सब परमेश्वरक विरुद्ध में पाप कयलथि आर अपन पराया देवताके भय माननाइ आरम्भ कऽ देलनि आ जातिक परमेश्वर अर्थात अन्य जातिक परमेश्वर इसराइलक सन्मुखसँ निकालने रहथि हुनके रीति पर और अपन राजाके सम्मानमे चलनाइ आरम्भ कऽ देलखिन। एहि रीति पर चलैत छलाह जे परमेश्वरक पसंद नहि रहनि। दोसर राजाक पोथी तकर 7 आ 8 अध्याय में ई बातक बतायल गेल अछि। आ जातिक परमेश्वर इसराइलक सन्मुखसँ निकालने रहथि हुनके रीति पर और अपन राज सभक चलबाक रीतिसँ चलैत छलाह। ई बात नीक नहि छै। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहूँ एहि बातक ओतऽ देख सकैत छी। परमेश्वर एहि सभक संगे बड आशाक साथ 200 बरख धरि छलाह। राजाक बँटवाराक बाद प्रभु हुनका सभक मोन फिरेबाक बहुत मौका देलनि, मुदा ओ सब नहि फिरला। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका सब गोटेके अर्थात इसराइली सबके 200 बरख धरि मोन फिरेबाके अवसर देलनि राजाक बँटवाराके बादो। मुदा ओ सब अपन मनक नहि फिरौलथि आ परमेश्वरक संगे चलनाइ आरम्भ नहि करलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक जे काज करबाक चाही से काज ओ सब नहि करैत छथि, मुदा जे काज हुनका नहि करबाक चाही वएह काज ओ सब करैत छथि, जे पवित्र लोकक के पहचान चिन्ह नहि थिक। हमर मित्रवर, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक विरुद्धमे जे केओ जाइत छथि प्रभु हुनकासँ नाराज भऽ जाइत छनि। आ इसराइली सब कपटक अपन प्रभुके प्रतिपक्षमे काज करनाइ अर्थात पहरुआक गुम्बदसँ लऽ कऽ आ गढ़वला नगर धरि अपन समस्त बस्तीमे पहाड़ी शिखर पर वेदीके बनबौलथि, जे बात परमेश्वरके पसन्द नहि रहनि। हमर भाई बहिन, जहन प्रभुके अहाँके बात पसन्द नहि आबैत अछि तहन किएक अहाँ ओतऽ लागल रहैत छी? आ समस्त ऊँच पहाड़ी आ समस्त हरा गाछक नीचाँमे पूजाके खम्भा और आशेराक ठाढ़ कयलथि। एहि बातक अहाँ 9 पद आ 10 पद में देख सकैत छी। ओ सब पहाड़ीके ऊपर वेदी और हरा गाछक नीचाँमे आशेर आ पूजाके स्तंभके ठाढ़ कऽ दैत छथि, जे प्रभु परमेश्वरक पसंद कोनो परिस्थितिमे बा कहियो नहि रहनि। और एहन ऊँच स्थान पर ओहि जातिके सामान जिनका प्रभु हुनका सामनासँ निकालि देने रहथि धूप जराबैत अछि आ प्रभुक क्रोध आब हुनका ऊपर आबि गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे काज परमेश्वर हुनका करबाक लेल बहुत पहिनहिए मना कयने छलाह वएह काज ओ करैत छथि। हमर भाइ बहिन, ई बात भऽ सकैत अछि कि परमेश्वर हुनका सिखा रहल छथि, मुदा ओ सीखबाक लेल तैयार नहि छथि। आ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब मूर्तक उपासना कयलथि, जिनका विषयमे प्रभु हुनकासँ बाजने रहथि जे अहाँ सब ई काज नहि करब। एहि बातक अहाँ 11 पद आ 12 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एक बेर हमरो संगे 12 पदके आखिरी प्रभागके देखियौक। आ मूर्तक उपासना कयलथि, जिनका विषयमे प्रभु हुनकासँ बाजने रहथि जे अहाँ सब ई काज नहि करब। प्रभु हुनका सभक पापक कारणे गुलामीमे पठा देलनि, कारण ओ सब आकृतिक पूजा करनाइ आरम्भ कऽ दैत छथि, अर्थात आकृतिक प्रति अपन विश्वास व्यक्त करैत छथि। तैँ प्रभु बड्ड दुखी भऽ कऽ एहि कथा कहैत छथि आ करैत छथि आ असीरिया आबि कऽ ओहि सभक गुलामीमे लऽ जाइत छथि। ध्यान देबैक कि असीरिया आबि कऽ ओहि सभके गुलामीमे लऽ जाइत छथि। हमर मित्रवर, परमेश्वरक लोक असरियाके गुलामीमे चलि जाइत छथि, जे कतेक दुःखक बात अछि। जँ अहाँ परमेश्वरक लोक छी, एहिके बादो जँ अहाँ गुलामीमे पापमे जिंदगी बिता, गुलामीमे लोक किएक जाइत अछि? कारण अछि कि ओ पाप कयलथि आ परमेश्वरक नजरिमे खसि पड़लाह। हमर भाय बहिन, जँ हमरो सब परमेश्वरक नजरिमे खसि पड़ब तऽ हमरो सभक इएह दुर्गति होइत, एहिमे सन्देह नहि थिक। परम पवित्र परमेश्वरक विरोधमे जे केओ किछु काज करताह, परमेश्वर हुनकासँ नाराज भऽ जेथिन। एहि तरह परमेश्वरक महान बातक ओ सब टालैत छथि आ ओ सब गुलामीमे चलि जाइत छथि, अर्थात हुनका सभक दासत्वताक जिंदगीमे एक बार आर जायके मौका भेटैत छनि, अवसर भेटैत छनि। मुदा ई अवसर बा मौका हुनका लेल बड्ड खराब रहनि, किएक तऽ ई बात उचित सेहो नहि छलैक आ विशेष रूपेँ जे परमेश्वरक लोक छथि हुनका लेल तऽ ई बात बड्ड घृणित अछि। मुदा हुनका सभक जाय पड़लनि, कारण छल ओ सब परमेश्वरक ऊपर शक कयलथि आ परमेश्वरक बहुत शकक नजरिसँ देखलथि। प्रभु एहि सभक बीचमे अपना तरफसँ बजनिहार सभक पठौलथि, मुदा ओहि सभक कोनो फरक नहि पड़लनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी इसराइलीके मध्यमे, इसराइली प्रजाक बीचमे परमेश्वर अपना दिससँ बजनिहार सभक पठौलथि, मुदा एहिके बादो ओ सब हुनक बातक ऊपर विश्वास नहि केलखिन। मुदा हुनका सभक मनमे जे किछु रहनि वएह सब ओ कयलथि। हमरा लोकनि देखैत छी एलियाके, मीकाके, योनाके, एलिसाके सब केओ छलाह, मुदा ओ सब प्रभुके छोड़ि दैत छथि, जे बड खराब बात अछि। अर्थात पिता परमेश्वर हुनका सभक मध्यमे एलियाके पठौलखिन, मीकाके पठौलखिन, योनाके पठौलखिन, एलिसाके पठौलखिन, आर बहुत अपन भजनिहार सबके पठौलखिन, मुदा ओ सब हुनका ऊपर विश्वास पूर्ण रीतिसँ नहि करैत छथि। कारण अछि हुनका सभक मन दुनियाक झकझकौआक दिस रहनि, हुनका सभक मन पवित्र परमेश्वरक दिस नहि रहनि। मुदा ओ सब नहि मानलथि, कारण ओहि पुरखा सभक ओ नहाइत जे सब प्रभुक ऊपर विश्वास नहि कयने रहथि, ओ सब सेहो हट्ठी बनि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी 14 पदमे कि ओ सब हट्ठी बनि गेलाह। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमर हठ, कहियो कहियो हमर घमंड हमरा खसा दैत अछि। हमर भाय बहिन, हमरा सभक घमंड नहि करबाक चाही। प्रभुक लगमे आबि कऽ हुनका सन्मुखमे स्वयंके समर्पित कऽ कऽ स्वयंके विसर्जित कऽ दियौक, जाहिसँ परमेश्वर एहि बातक बुझैक कि अहाँ हुनका पर विश्वास करैत छी, विश्वासे नहि मुदा पूर्ण रूपेण आस्था राखैत छी। हमर भाय बहिन, जहन अहाँ प्रभुक ऊपर पूर्ण रूपेण आस्था राखब तऽ अहाँके काज जरूर भऽ जायत। मुदा ओ सब नहि मानलखिन। 14 पदक देखियौ, कारण ओहि पुरखा सभक नहाइत जे सब पुरुख अपन विश्वास नहि कयने रहथि, ओ सब सेहो हट्ठी बनि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अपन हट्ठी स्वभावक कारणे ओ सब परमेश्वरसँ फरक भऽ जाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी ओ सब भूल में पाप नहि करैत छथि, मुदा जानि बुझि कऽ ओ पाप करैत छथि, जे बात परमेश्वरक पसन्द नहि छनि। मान लियौ कोनो पाप अहाँ गलतीसँ कऽ देलहुँ हेँ तऽ परमेश्वर अवश्य अहाँके माफ कऽ देत जँ अहाँ हुनका शरणमे चलि जेबै। मुदा जँ अहाँ जानि बुझि कऽ पाप कऽ रहल छी आ एहिके बादो अहाँ परमेश्वरक विश्लेषण प्रतीकात्मक रीतिसँ कऽ रहल छी तऽ परमेश्वर अवश्य अहाँके ऊपर वा हमरा ऊपर नाराज भऽ जेता। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। इसराइली सब परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कयलथि। ओ सब अविश्वासक पापक दोषी छलाह। उत्तरी राजाक तऽ गुलामी में जाय पड़लनि, मुदा दक्षिणी राजाके की भेलैक तकरो विषय हमरा लोकनि देखब। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ जे उत्तरी राज्य इसराइलक अछि, हुनका गुलामी में जाय पड़लनि, मुदा दक्षिणी राजाक की भेलैक। यहूदा सेहो अपन प्रभु परमेश्वरक आज्ञाके मानलथि, मुदा जे विधि इसराइल चलौने रहथि ओहि पर ओ चलऽ लगलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दक्षिणी राजक स्थिति उत्तरी राजसँ कनिक भिन्न अछि, फरक अछि। अर्थात 19 पदक जँ अहाँ देखबै तऽ पाबि कि यहूदा सेहो अपन प्रभु परमेश्वरक आज्ञाके नहि मानलथि, मुदा जे विधि इसराइल चलौने रहथि ओहि पर चलऽ लगलाह। तहन एहिठाम जँ खूब गंभीरताक साथ एहि पदक हमरा लोकनि पढ़ैत छी तऽ पाबैत छी कि दक्षिणियो राजाके अवस्था ठीक नहि रहनि। अर्थात ओ सब सेहो वएह करऽ लगलाह जे प्रभुके आज्ञाके नहि मानैवला लोक करैत अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे शैतानक काज खूब गंभीरताके साथ, परिपक्वताके साथ आरम्भ भऽ गेलैक। यहूदाक लोक सेहो उत्तरी देशक घटनामे सीख नहि लेलखिन। हुनका सभक सीख लेबाक चाही, मुदा ओ सब उत्तरी देशक देखलाक बादो दुर्गति हुनका सभक मन नहि बदलनि। अहाँक तऽ स्मरण होइत जे यरोबाम इसराइलमे बछड़ाक पूजाके आरम्भ करौने रहथि, स्थापना करौने छलाह, मुदा ई बात दोसर राजा सभक काल धरि जीवित नहि रहि गेलैक। सामरी प्रदेशक असरिया लोग सबसँ पुनः छुटकारा मिल जाइत छनि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी कि सामरी प्रदेशक असरिया लोक सबसँ पुनः छुटकारा मिल जाइत अछि। उत्तरी राजक अर्थात देशक सामरिया प्रदेशक नामसँ जानल जाइत अछि। असरियाके पुनः भूखंड पड़ैत अछि। ओतऽ हमरा लोकनि देखैत छी कि जे हुनका प्रतिपक्षमे छथि, परमेश्वर हुनका प्रतिपक्षमे छनि, मुदा ई बात ओ जानि बुझि कऽ छोड़ि देलखिन जे प्रभु हुनका संगे चलि रहल छथि। एहिके बादो एक के बाद एक जातिक लोक सब अपन अपन व्यक्तिगत देवता बना कऽ अपन अपन बसावल नगरमे ओहि ऊँच स्थान पर भवनमे राखि लेत, जाहि नगरक सामरी लोकनि बसौने रहथि। एहि बातक अहाँ 29 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। आ उत्तरी राजाक एहि तरह अंत भऽ जाइत अछि आ ओहिठाम बहुत प्रकारक लोग आबि कऽ बसि गेलैक आ बहुत मात्रामे अंतर्जाति विवाह हुअ लागलैक। ओ 10 प्रजातिक लोग अब कहियो अपन राष्ट्रक निर्माणक लेल सन्मुखमे नहि आबि सकलाह। अखन धरि तऽ ओ सब नहि आबि सकल छथि, मुदा हम विश्वास करैत छी वा हमर एहि तरहक मनसा अछि कि जे ओहि 10 गोत्रक लोक एम्हर ओम्हर भऽ गेलाह, हुनक अखन धरि कतहु किछु ठौर ठिकाना नहि छनि। हमर भाई बहिन, जे केओ अपन प्रभुके अनेरे बिसराबैत छथि, प्रभु हुनका जरूर एहि तरहक बात दऽ देथिन। जँ अहाँ देखै छी कि सामरी प्रदेशक असरियाक लोक सबसँ पुनः छुटकारा मिल जाइत छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि उत्तरी राजक अर्थात देशक सामरिया प्रदेशक नामसँ जानल जाइत अछि आ असरियाक पुनः भूखंड पड़ैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक फरक कऽ दैत छथि। अर्थात उत्तरी राजा के विनाश भेला के बाद सब केओ जहन चलि गेला कतऽ, तऽ अहाँ जानिते छी गुलामी में, दासत्वताके जिंदगी में। एहिके बादो दक्षिणी राजक लोग एहि बातसँ सीख नहि लैत छथि, जे कतेक दुखक बात अछि। मानि लियौ कि अहाँ सन्मुखमे देख रहल छी कि एक गोटे पाप कयलथि तऽ हुनका कतेक खराब सजा भेटलनि। एहिके बादो जँ अहाँ नहि सीख रहल छी आ पाप कऽ रहल छी तहन परमेश्वरक एहिमे अहाँ दोख की लगा सकैत छी? हमरा सब की करैत छी कि पाप स्वयं करैत रहैत छी आ दोख प्रभुके लगा दैत छियनि कि प्रभु आजुक दिन धरि हमरा लेल किछो नहि कयने छथि, तहन किएक हम हुनका मानबनि? हमर भाय बहिन, ई बड दुःखक बात अछि। बहुत प्रकारक लोग आबि कऽ ओतऽ बसि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत मात्रामे अन्तर्जाति विवाह सेहो ओ सब करनाइ आरम्भ कऽ देलनि। जहन अन्तर्जाति विवाह ओतऽ गेलाक बाद आरम्भ भऽ गेलैक तहन इसराइलक 10 गोत्रक कतौ पता अखन धरि नहि लागैत अछि कि ओ सब कतऽ छथि। जेना हमरा लोकनि आरम्भमे देखलहुँ हँ कि ओहिमे सँ बहुत केओ इंग्लैंड होइत अमेरिका गेलाह, मुदा आजुओक दिन धरि ओतऽ के बहुत प्रजाति एहि बातक कहैत छथि कि हम ओहि 10 गोत्रमे सँ एक छी। मुदा इतिहासकार सब, पवित्र पोथी के विद्वान सब एहि बातक नहि मानैत छथि। ई बात बड सत्यक रूपमे एहिठाम बतायल गेल अछि। पवित्रताक साथ अहाँ अपन जिंदगीके आरम्भ कऽ सकलहुँ हेँ। नहि कऽ सकैत छथि, मुदा अहाँ बता सकैत छी कि ओ सब भयभीत नहि भेलाह के तऽ दक्षिणी राष्ट्रक लोक, मुदा हुनक अस्तित्व खत्म नहि भेल छनि। ई बात सत्यक अछि, हुनक अस्तित्व छनि, किएक तऽ परमेश्वर छथि। हमर भाय बहिन, आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक गंभीरताके सीखैत छी जे परमेश्वर कतऽ छथि, अर्थात परमेश्वर हमरा सभक लगेमे छथि। एहिके बादो हमरा लोकनि हुनका नहि चिन्हैत छियनि। इएह बात जेना दक्षिणी राष्ट्रक जिंदगीमे भेलैक, ओ सब ओतेक दुर्गति देखलाक बादो एहि बातक ऊपर विश्वास नहि कयलथि कि परमेश्वर हमरा लगेमे छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह ने सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।